महाकवि विद्यापतिके आश्रय स्थल बनौलीके सन्दर्भमे जोड़िकऽ हमसब विभिन्न रिपोर्टसब प्रकाश प्रसारण कऽ रहल छी आओर हमरासबके बीचमे ओहि बनौली गढ़के संरक्षणसँ लऽ कऽ तकर बाद विभिन्न राशि ओहिके उजागर करऽमे सेहो भूमिका खेलनिहार संस्कृतविद छथि भगवान मिश्र जी। हिनका सङ्गे हमसभ गढ़के विषयमे आओर संवाद कऽ कऽ अपने सबके देखायब जानकारी देब जे गढ़के ऐतिहासिक महत्वताके विषयमे। सबसँ तऽ पहिले सर स्वागत। धन्यवाद, नमस्कार। जेना हमसभ ओहि गढ़के विषयमे खोजी करैत करैत ओहिठाम पहुँचलहुँ तऽ ओहि एकटा तऽ सबसँ पहिल विषय छै जे ओ विवाद आबि रहल छै ओहिपर हमसब ओहूपर एक बेर अपनेसँ जिज्ञासा राखब लेकिन सबसँ पहिले ओहिठामके दुर्भाग्यपूर्ण अवस्था ई छै जे ओ गढ़ भऽ गेल छै निजीकरण लोकसबके लाल पुर्जा बनि गेल छै एहन दुखदायी अवस्था किआ एलै? सर्वप्रथम हम ई कहब जे महाकवि विद्यापतिक गढ़ बनौली अहाँ कहलियै जे निजीकरण भऽ गेल छै। निश्चय ई बात छै जे हमरा गामक जमीन्दार जैसीलालक सन्तति सबके ओ एखन भूमि संरक्षणमे छनि, परन्तु हुनका सबके पारिवारिक अंश सबके बँटैत चुटैत 3 धूर 4 धूर 5 धूर कऽ कऽ किनको किनको पड़ै छनि। आओर सम्भवतः एखन 2045-46 सालमे जे नापी भेलैए ताहि नापीमे 5 कट्ठा 14 धूर ओ जमीन एखन गूगलपर यदि सर्च करबै तऽ विद्यापति डीह कहि कऽ ओ नक्शा आबि रहल छै। ओसभ एखनो कहै छथिन जे हमरा सभक जे छै से एहिमे अंश अछि, हमसभ लेब। परन्तु विद्यापतिके नामपर हुनका सब पारिवारिक उझेलके कारण यदि बाबा दादाके नाम संरक्षण संवर्धन हेतै, उजगार हेतै, तऽ हमसभ सम्पत्ति छोड़ि देबै। आओर हुनकर सबके कहब छै, हुनका सबके कहन छनि। खास कऽ कऽ बनौलीमे जैसीलाल जमीन्दार जे छलाह से ओ जनवत्सल छलाह, ओ बड़ यशस्वी जमीन्दार रहलाह। हुनके भाइ भरदार ब्रह्मदेव जीके संतान प्रमोद, विनोद, मनोज आदि इत्यादिके छैक आओर ओ सब छोड़ऽ लेल कए बेर हमरा सबके औपचारिक अनौपचारिक गपशप भेल, ओ सब तैयार छथिन, ताहिमे कोनो दू मत नहि छै। लेकिन अपना पूर्वज पुरखाके नाम होयबाक चाही, ताहिपर ओहो सब तत्पर छथि। एखन गामी सबके अध्यक्ष जे छथि माने वार्ड अध्यक्ष रूपेश झा जी जदुनंदन जी के पौत्र छथिन, अमर जी के बेटा छथिन, जयसी लाल के संतति छथिन। हमरा लगै अछि जे एखन हुनका समयमे शायद ओकरा कोनो ने कोनो निकास भेट जेतै। आओर गूगल पर सर्च केला पर नक्शा जखने देखबै तऽ 47 सालमे जे नापी भेलैए तऽ ओहिमे विद्यापति गढ़ देखबै छै, जाहि नक्शाके नाप यदि कहब तऽ हमरा लगमे एकटा पेपर अछि सेहो हम देखा सकैत छी। तैँ हेतु ओहिठाम कोनो ई बड़का पैघ विवाद नहि छै, ई पारिवारिक हिसाब किताबसँ सन्तुलन भऽ जेतै से हम कहब आओर हमरा विश्वास अछि। दोसर गप, एते रासे ई ऐतिहासिक सम्पदा आओर विभिन्न गाम गाम अपनेके विभिन्न चरणमे अखन वार्डमे भऽ गेल छै, पिपरा गाउँपालिकामे छै, कोनो समयमे ओ स्वतन्त्र अस्तित्वमे छलै, अपने गावीसँ ओ अधीन छलै। की ओहि गाँवके आदमी सबके चिन्ता वा हुनका सबके फिकर नहि रहै जे ई गढ़के संरक्षण कयल जाय जे एहि अवस्थामे छै एखन धरि? देखू, गामक समय समयपर जे लोक भेलखिन किछु चर्चा बर्चा करै छलखिन जरूर, ताहिमे कोनो दू मत नहि अछि। आ गामक लोक तऽ आब कनिक नैराश्य छथिए, लेकिन मुख्यतः ओहिपर राजकीय छाहरिके अभाव भेटलै आओर वएह अभाव देख कऽ हमहूँ ओही गामके जन्मल एकटा पूत छी। तऽ 2055 सालमे अपना कलमसँ हम विद्यापति गढ़के सम्बन्धमे विद्यापति आ नेपाल कहिके एकटा लेख लिखलहुँ, जकर प्रथम प्रकाशन 2055 सालमे मैथिल समाज पत्रिका केलक, जाहि पत्रिकाके विमोचन अन्तर्राष्ट्रीय मैथिली समाजक एकटा कार्यक्रम रहै राष्ट्रीय सभागृह काठमाण्डूमे। स्वर्गीय भोला बाबू ओहि समय प्रमुख अतिथि रहथि आओर बुक स्टॉल पर ई समाज पत्रिका गोपाल झा जी सब रखने रहथि आओर बिक्री होइत रहै। ताहिमे हमर ग्रामीण गुलाब झा आओर राधे झा सबसँ पहिले ई पुस्तक देखलनि तऽ हुनका सबके आश्चर्य लगलनि जे बनौलीमे जे काज केओ नहि केलक से भगवान जी राष्ट्रीय पेपरमे बा एकरा लिखिकऽ एहिठाम लेलनि। ओहि दिनसँ ओकरा चर्चा वर्चा होबऽ लगलै आओर एखन तक बनौली गामसँ हम तऽ ई कहब जे हमर ई सौभाग्य अछि जे हमही ओ कलम चलौलहुँ जे मैथिल समाज पत्रिका, गोरखापत्र आदि इत्यादिमे सब लिखलहुँ। लिखैत राम भरोस जी लिखला, राजेश्वर नेपाली जी लिखला, सुन्दर जी लिखला, ई सब लिखैत गेला आ सब केओ लिखैत गेला तऽ धीरे धीरे उजगार भेलै। एकरा उजगार होइत होइत गामक लोकके ओहिपर दृष्टि भेलै। ओहि सन्दर्भमे फेर 2-3 बेर हम गामपर जाकऽ डीहपर गामक लोक सभके बैसा कऽ राम पदारथ झा जी, राम इकबाल जी, शक्ति चौधरी, उदयकान्त जी, राम पदारथ झा जी, सुमन्त झा जी, ब्रह्मदेव झा जी आदि इत्यादि सभके उपस्थित करा कऽ उठत मैथिल कार्यक्रमके शुरुआत कयलहुँ आ हुनका सभ कहलियनि, तहियासँ गढ़के जे छै अथी बात उठलै। तखन रहि गेलै प्रामाणिक प्रामाणिकताके समयमे, तऽ ओहिके लेल मे भेलै जे ई गढ़ जे विद्यापति गढ़ छै से छै कि नहि छै, की छै। तऽ ओहिके लेल मे हम कमसँ कम तऽ 5-7 बेर दरभंगा गेलहुँ, मधुबनी गेलहुँ, सभसँ स्रोत जुटौलहुँ। आओर आइके मितिमे हम वीरेन्द्र रमण जी अहाँके कहब जे विद्यापतिक गढ़ नेपालमे महोत्तरी जिलाक बनौली जे छै ताहिमे विद्यापतिक 12 वर्षक प्रवास भूमि अछि, ताहिमे कतहु कतबो संशय नहि छै। तकर एकटा आधिकारिक पत्र हम पुरातत्व विभागमे गोपाल झा जीके सहयोगसँ 55टा विद्वानके अभिमत सहित एतेक मोटके फाइल हम पेश कयने छी, जकरे फलस्वरूप 54 सालमे जे छै से मनमोहन अधिकारीके सरकारके समयमे जनकपुरके 0 माइलसँ लऽ कऽ जलेश्वर तक रास्ताके विद्यापति मार्ग नामाकरण भेल छै। इहो एकटा प्रमाण छै नेपाल सरकारके तरफसँ। ओना 2027 सालमे प्रोफेसर धीरेश्वर झा धीरेन्द्र ओहि गामपर गेल रहथि आओर वएह ओहिठाम लेलखिन। तऽ हम कहब जे राजविराजके सम्बन्धमे वा सिरहाके सम्बन्धमे यदि केओ कहै छथिन तऽ ई पूर्वाग्रह छनि आओर हिनका सबके ई छनि जे कि नहि ओ बनौली ई बनौली छै। तऽ ताहि सन्दर्भमे एखन तकके प्रमाण सब जतेक जुटलैए तऽ ई निश्चित छै, सब केओ कहै छथिन जे महाकवि विद्यापति तखन बनौली अयला। एखन हम अहाँके लेटेस्ट एकटा किताब निकललै डॉक्टर राजेंद्र विमल के, ओ पढ़लाके बादमे ओ कहि रहल छथिन, ओ हुनको तर्क ई छै जे ओहिठाम सप्तरीएके बनौली छै, एकर कोनो महोत्तरीवलाके चर्चे नहि कयने छथिन ओ, नहि ओहि गढ़के चर्चा छै, नहि ई अवस्था छै। तखन अहाँके तकर बाद पुरातत्व विभाग एते सम्पदा होइतो पुरातत्व विभाग सिरहामे जाकऽ उत्खनन करतै की? तऽ अपने सबके उदासीनता रहै जे अपने सब पुरातत्व विभागके एहिठाम धरि नहि लाबऽ सकलियै, बा ओ सब अहाँके आबऽ नहि चाहलकै, की रहै? वा एहिठामके विद्वाने सबके बीचमे जे मत भिन्नता छै जकर फायदा अहाँके उठाबि रहल छी। राजेन्द्र विमल सरके सम्बन्धमे अहाँ कहै छी जे राजविराजक बनौलीके सम्बन्धमे कतहु चर्च केलखिन हँ, लेकिन नहि, हमरा लगमे राजेन्द्र विमल सरके लिखित किछु पुस्तक आओर पंक्ति अछि जे ओ धीरेश्वर बाबूके नाम अंकित कऽ कऽ अपनो चर्चा कयने छथिन जे सम्प्रति जनकपुरके दक्षिण रहल जे बनौली छै सएह बनौली विद्यापतिक गढ़ अछि, से हमरा राजेन्द्र विमल जीके लिखल अछि। तैँ हेतु हम अपना अपनेके एहि बातपर सहमत नहि भऽ रहल छी जे विमल सर सनके विद्वान आदमी ओ राजविराज सप्तरी कहि देथिन, से नहि। ओकरा अतिरिक्त विद्वान सबके अभिमत नेपालके आओर भारतके कमसँ कम 170 विद्वानके अभिमत लिखित आओर मौखिक हमरा जे छै से लगमे उपस्थित रिकॉर्ड अछि। जे कहने छथिन एहिठाम छै महोत्तरी जे महोत्तरी जनकपुरके समीप जे बनौली से अछि, एकर शुरुआत 2027 सालमे उषा किरण नामके पत्रिका धीरेश्वर झा धीरेन्द्र निकालैत रहथि, ताहिठामसँ चर्चा भेल अछि। 2029 सालमे कृष्ण प्रसाद उपाध्याय विद्यापतिक पदावली जे अनुवाद केलखिन ताहिमे जे साझा प्रकाशमे भेलै ताहिमे लिखल छै जे की कहै छै जनकपुरसँ 1.5 कोस दक्षिण अवस्थित बनौली गाम विद्यापति गढ़ थिक। तऽ एहि सब बातके अहाँ छोड़ि दियौ, लेकिन हम एकेटा बात कहब, ई बात तऽ सब केओ कहै छथिन जे महाकवि विद्यापति बनौली जे आयल छलाह राज बनौली, से कखन तऽ 81 दिन तुगलक जहन महाराज पर आक्रमण केलकै तऽ महारानी लखिमाके रक्षार्थ ओ अपन विश्वासी दरबारी कवि आओर पंडित विद्यापतिके संग हुनका पठौलखिन। तऽ ओ जे छै से राजा पुरादित्यक आश्रयमे एलखिन। राजा पुरादित्यक आश्रयमे एखनो एकटा श्लोक छै जित्वा शत्रु कुलंग तदीय कहि कऽ, ताहिमे सप्तरी जनपद लिखल छै। तऽ भऽ सकै छै हँ सप्तरी जनपदके जे चर्च छै जकरा रामनारायण देव चर्च करै छथिन, लेकिन ओकरो चर्च कऽ कऽ रामनारायण देव कहै छथिन, राजविराजक वासी छथि, साहित्यकार छथि, जे नहि रहल छथि ओ एखनके महोत्तरी जिलाके बनौलीमे। तऽ सप्तरी जनपदके अन्तर्गत सप्तरी जनपदके अन्तर्गत ओहि समयमे राजा पुरादित्य हिनका आश्रय देलखिन जे सम्प्रति बनौली अछि। ओहि समयमे सिरहाक बनौली आ छपराही लऽके बनौली आ राजगढ़ बनौलीके कोनो चर्चा नहि छै। मैथिली अकादमी अपनेके पुस्तक निकालने छी महाकवि विद्यापति कहि कऽ, ओ पुस्तकमे पढ़लाके बादमे एकटा चर्च एक जगह चर्च की छै लिखनावलीके अब बहुत रासे पुस्तक विद्यापति ठाकुरके लिखल उपलब्ध नहि छै आओर जे ओ चर्चा कयने छथिन लिखनावलीके अंश लऽ कऽ जे एहिठामके राजा पुरादित्य सप्तरी जनपदके अपना अधीनमे केलखिन अर्थात युद्धमे जीतलखिन। चर्चा अपने सबके की अइ? सप्तरी जनपदके अन्तर्गत रहल बनौली मे ई बनौली छलैक से बात एखनो लोक कहै छथि। आब रहि गेलै एखन मानि लिअ यदि नेपालमे तऽ आब राजा शासन नहि छै, यदि राजा शासन रहितै, राजा वीरेन्द्रे महेन्द्रे ज्ञानेन्द्र केओ रहितै तऽ केओ अबितथिन तऽ ओकरा की ओ काठमाण्डूमे आश्रय देथिन? पोखरो दऽ सकै छलखिन, जनकपुरो दऽ सकै छलखिन। तैँ हेतु अनुमान कयल जा रहल छै जे सप्तरी जनपद अन्तर्गत रहल जनकपुरके समीप जे बनौली ताहिमे हुनका आश्रय देलखिन। लेकिन एहि सब बातके छोड़ि देल जाय, भागवत जे रानी लखिमाके ओ 10 वर्ष सुनौलखिन, जकरा तारपत्र पर लिखलखिन, जकर 578 पेज छै, ओ दरभंगा यूनिवर्सिटीमे छै। ओकर हम माइक्रो फिलिंग करबऽ गेल रही, काशीनाथ मिश्र रहथिन ओहि समयमे, काशीकान्त जी वी सी, ओहि समयमे नहि भऽ सकलै, बादमे पुस्तक चोरी भऽ गेलै। लेकिन हम कहब अन्ततः ई बात जे विद्यापतिके लिखल जे प्रमाण छै ताहि प्रमाणके अहाँ सब कोना काटि देबै, तकर प्रमाणके हम एकटा उदाहरण दै छी अहाँके, से सुनल जाउ। श्रीमद् भागवत पोथीके अन्तमे अहाँके लिखल छै, आ ओ की लिखल छै से देखल जाउ। एक सेकेंड, हम तुरंत अहाँके कहलहुँ। भागवत पोथीके अहाँके ओहिमे छै जे, एक सेकेंड, कागज हमर श्रीमन, हँ, एकरा तऽ नहि केओ काटि सकै छियै। श्रीमन मैथिल राज राजित पदे बनौली ग्रामे शुभे पार्वत्याः प्रिय पाद्य पद्म निकटे श्री शांकरे शंकरे मैथिल्यां प्रिय काव्य वैभव दले चक्रे मुदा केवलम आत्मा राम विनोद कौशल कला कामाय संवर्धताम। ई महाकवि विद्यापति कृत जे भागवत पोथी थिक ताहिसँ उद्धृत शब्द अछि। ई एहिमे एकर अर्थ ई भेलै जे एकर चौहद्दी प्रमाणित छै। श्री राजर्षि जनकक राजधानी पावन भूमि तथा जगत जननी जानकीक मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रक विनोदस्थली जनकपुर समीपस्थ आदिशक्ति स्वरूपा पिनाकिनीक चरण सरोज माने गिरिजा स्थान सँ प्रतिलालित एवं चंद्रचूड़ाधिष्ठित कलानेश्वर जलेश्वरनाथक अभय भूमि मध्य अवस्थित नेपाल राज्यांतर्गत महोत्तरी जिलाक बनौली ग्राम स्थित ऐतिहासिक विद्यापति डीह गढ़ अपनेसँ संरक्षण संवर्धनक हे अपेक्षा करैत अछि। यानी एहि चतुर्दिशमे रहऽवला जे बनौली गाम ताहिमे ई श्रीमद् भागवत पोथीके लिखल जे शब्द छै तकर व्याख्या करैत छथि प्राध्यापक विद्यावारी डॉक्टर गोविंद चौधरी। यदि एहि पर किनको शंका छनि तऽ गोविंद चौधरी एखन हमरा सबके सौभाग्य बढ़ल बनौली शोभा, हुनकासँ शास्त्रार्थ करथु। ओ तऽ ओ भऽ गेलै। लिखनावली पुस्तकमे अहाँके लिखल छै जे तकरो अपने देख लेल जाउ जे अहू प्रमाणके नहि काटि सकै छियै। ई प्रमाण कहियाके छै से देख लियौ। अहाँके गोरखा पत्रमे भागवत पोथीसँ बहरायल राज बनौली कहि कऽ पंडित अमृतनाथ मिश्र जे भागवत मर्मज्ञ छलाह ओ गोरखापत्रमे लेख लिखलखिन तऽ ओहिमे लिखने रहथिन, जाहिमे ओ छथिन लिखने जे ओकर की छै अर्थ से कहै छी। ओ ओकर चौहद्दी प्रमाणित कयने छथिन जे ओहिमे पुष्पक ग्रामा कहि कऽ लिखल छै। पुष्पक ग्रामा मतलब भेलै फुलगामा। फुलगामा गाम बनौलीके समीपमे छै। ओकरा बादमे नजदीकमे गिरिजा स्थान छै आओर जलेश्वर स्थान छै आओर जनक जानकी रामायणके जे नगर जनकपुर छै तकरासँ दक्षिण सटले छै। ताहि बीचमे जे बनौली अवस्थित अछि से बनौली अहाँके की कहै छै छै जेनाकि ओकर अर्थ इएह छै। देखियौ, राजाज्ञाके शिरोधार्य करैत कवि कोकिल विद्यापति राजमहिषी लखिमाके लऽ द्रोणवंशी राजा पुरादित्यक राजधानी बनौलीमे 12 वर्ष प्रवासीय जीवन व्यतीत कयलनि। जनकपुर समीपस्थ रहल एहि बनौली गाममे प्रवास करबाक तथ्य उजगार विद्यापति कृत ई विद्यापतिके कृत छनि भू परिक्रमण, एकरा केओ नहि काटि सकै छियै। ई सब ठाम पुस्तक छै। एहि भू परिक्रमणमे जनक देश विवरण, जनक देश राजा जनकक देशके पंक्तिसँ ज्ञातव्य होइ छै जे ओ लिखने छथिन। कथी लिखने छथिन? डिजगल दक्षिणे भागे योजना वर्धति क्रमे गिरिजा सांख्यको ग्रामो विस्तृतो देशवासी भी। एकर अर्थ भेलै जे उपयुक्त काव्यधारासँ स्फुटित होइत अछि जे ई द्विजबल अर्थात ब्राह्मण सुशोभित बनौली। एहिमे डिजगल लिखल छै, जे डिजगलके पाठक दोष छोड़ाबऽ लेल डॉक्टर मदनेश्वर झा सेहो ओकरा कहलखिन द्विजगल हेतै, डिजगल नहि हेतै, ई टाइपके मिस्टेक छै। तैँ हेतु द्विजगल, द्विज माने भेल ब्राह्मण, तऽ ब्राह्मणक जे बस्ती ताहिसँ उपयुक्त काव्यधारासँ स्फुरित होइत अछि जे द्विजबल अर्थात ब्राह्मण सुशोभित बनौली बस्तीसँ आधा योजन 2 कोस दक्षिणमे गिरिजा नामक गाम देशवासीमे विख्यात अछि, ताहि समीपमे महाकवि विद्यापति रहल छथि। जहन विद्यापतिके लिखल जे कृत्य छै ताहि कृत्यसँ जे उल्लेख होइ छै तखन अन्य चर्चा करबाक तऽ कोनो जरूरिए नहि भेलै। आब रहि गेलै जे किछु लोक अन्य चर्चा करै छथिन। हमर कहब अछि जे मिथिलाञ्चलके घर घरमे, मैथिलके घर घरमे विद्यापतिके प्रतिमा लगै, स्टैचू लगै, हुनका धूप आरती देखाओल जाय, हुनकर मान सम्मान होइ छै। लेकिन विद्यापतिक गढ़ यदि छै 12 वर्षक प्रवास भूमि, तऽ सम्प्रति महोत्तरी जिलाक वएह बनौली अछि जाहि बनौली पर एतेक काज भऽ गेलै, सरकारो केलक, पुरातत्वो केलक। किया नहि भेलै तऽ एखन धरि उत्खननके विषय भेलै, सिरहाके उत्खनन होइ छै, अपनेके गामके या कहल जाय बनौलीके विद्यापतिके एते ऐतिहासिकता जगहके किया नहि खोजी भऽ रहल छै? उत्खननके हेतु ओहि बेर जे छै से हम जखन राष्ट्रपति महोदय डॉक्टर रामवरण यादवके विज्ञप्ति देने रहियनि तकरा बादमे ओ आदेश भेलै, आदेशके बादमे संघीय मामिलामे पत्राचार भेलै आओर ओहिठामसँ जयराम श्रेष्ठ पुरातत्वविद ओ आयल रहथि। तऽ आब ओहिमे ओसभ एलखिन, देखलखिन, तऽ ओहि समय वएह कहलहुँ हेँ जे पहिले जे किछु लोकके जे खेत खरिहान ओहिठाम चलै छनि ओसभ अंठा पंठा कऽ पठा देलखिन, तैँ उत्खनन नहि भऽ सकलै। अर्थात ग्रामीणके उदासीनतामे। हँ, ग्रामीणके उदासीनता आर ओकर जे ओहि समय जे भोग जे लोक कऽ रहल छथि तिनका सबके अपन भेलनि जे हमरा एहिठाम किछु भऽ जेतै की, लेकिन ओ जगहके उत्खनन भेलाके बादमे यदि ओ प्रमाणित भऽ जाइ छै तऽ ओ ई सामान्य जमीन से तऽ ओ लाखों लोग पर्यटक के आगमन के केंद्र भऽ जेतै बनौली। एकदम भऽ जेतै आओर होबऽ वाला छै, हेबे करतै। किया नहि बुझै छथिन लोक? तब एखन श्रीमानी छै उत्खनन होक नहि होक, सरकार जहिया उदासीन हो, विद्यापति गढ़ वएह छै। आब बनौली गामवासी जागि गेल अछि, आब संघीय लोकतांत्रिक गणतंत्र भेलैए, सब समावेशिताके सरकार चलै छै। कम से कम ओ 7 कट्ठा जे जमीन छै जाहिठाम लोक राहड़ि उपजबै छल, गहूँम उपजबै छल, खेत उपजबै छल, नहि एखन तऽ किछु बाउंड्री वाल भेलैए, बाउंड्री वाल भेलैए, राहड़ि रोपलकैए। खैर ठीके छै, पहिले तऽ छए छए लोक खनैत खनैत ओकरा जे छै कम केलकैए, लेकिन ओ विद्यापति गढ़ हेतै, ओहिठाम उद्यान बनतै, हेबे करतै। इएह फलस्वरूप छै जे आइसँ 20 वर्ष पहिले किछु नहि छलै चर्चा, काल्हि खन ओहिठाम जे छै से स्वच्छता अभियान अन्तर्गत मुख्यमंत्री जी आबि रहल छथि, मोहन ठाकुर जी आबि रहल छथि, ओहिठाम जे छै से ओकर सौन्दर्यीकरण पोखरिके तऽ ओ लक्ष्मी सागर छै, ओहिमे जे छै रानी लखिमा जे छै से स्नान करै छली। एहिपर हम अहाँके एकटा कहब बात जे लक्ष्मेश्वर छै कालीकान्त झा त्रिषित रुपैठा ग्राम निवासी ओ छथि, ओ ओहिठाम गेल छथि, ओ देखने छथिन, ओ लिखने छथिन विद्यापति तत्र बास बनौली, तऽ ओहिमे लिखने जनक जानकी रामायण के नगर जनकपुर धाम रे, आ सटले दक्षिण विद्वत विप्रक बास बनौली गाम रे। विद्यापति कवि जतऽ प्रवासी बनल छला से गाम छै, आ लखिमा रानी एतै छली से सुनियौ कतेक प्रमाण छै। आइ वएह लखिमा रानी ओहिठाम रहली आ जे स्नान भेलै सएह पोखरि लक्ष्मी सागर छै जकर काल्हि कार्यक्रम हेतै। उगना प्रिय कवि बसल छला से डीह एतहि विद्यमान रे, आ सटले दक्षिण विद्वत विप्रक बास बनौली गाम रे। एतहि लिपिरमय भेल भागवत, एतहि लिपिरमय भेल भागवत, दुर्गा भक्ति तरंगिणी लिखलनि, आ बोध गम्य भऽ गेल भागवत, आ पंडित जन से बचा कऽ रखलनि। गाम गाम एखनहु तक होइ छै वाचन कथा पुराण रे, आ सटले दक्षिण विद्वत विप्रक बास बनौली गाम रे। राजमार्ग विद्यापति पकड़ब विद्यापति खुरपेरिया औतै, आ विद्यापति स्मारक द्वारे सोझे डीह लग पहुँचौतै। लक्ष्मेश्वर छै लक्ष्मी सागर सुनियौ सकल सुजान रे, आ सटले दक्षिण विद्वत विप्रक बास बनौली गाम रे। द्रोणवास वंशी राजा के कुलदेवी संसारी मैया, आ जिनकर मूर्ति सुरक्षित एखनो शीश नवाबथि बाबू भैया। अही राज्य में लखिमा रानी रहली ससम्मान रे, आ सटले दक्षिण विद्वत विप्रक बास बनौली गाम रे। डीहक उत्तर पूर्व कोण पर विद्यापति पोखरि अछि एखनो, आ हुनकर बास बनौली अछि, ताहिमे नहि शंका अछि कखनो। सत सत नमन तृषित ई नगरी मैथिल तीर्थ समान रे, आ सटले दक्षिण विद्वत विप्रक बास बनौली गाम रे। हमर कहऽके मतलब छै, संसारी माइ कतहु छै ओहिठमन राजविराज सप्तरीमे? संसारी माइके थान एखनो बनौलीमे छै, पूजा होइ छै, सम्पूर्ण टकबारे बेहट सब जे छै से ओहिठाम करै छै। द्रोणवार, अणयवार, द्रोणवार वंशके ब्राह्मण द्रोणवार के कहि रहल छी जे द्रोणवार माने दोनवार जाति, द्रोणवार माने द्रोणवार माने दोनवार जाति, जे ओहि एरिये मे कतौ नहि भेट रहल छै। तऽ द्रोणवार जातीय जे छै से की कहै छै ओहिठाम नहि भेटै छै। द्रोणवार से एखन तऽ हमसब ई बुझै छियै थारूके लोक द्रोणवार कहै छै, द्रोणवार छै तऽ द्रोणवार तऽ नहि छै, लेकिन अरिवार ब्राह्मण तऽ छै। अर्थात ओ अनिवार्य के दोनबार ब्राह्मण अनिवार्य दोनबार ओहि सबमे किछु छै कि आब एकरा के फरियौता। तऽ हमर कहक मतलब जहन महाकवि विद्यापतिक लिखल जे तारपत्र पर भागवत पोथी छै, जाहि पोथीमे मिथिलाक्षरमे लिखल छै, तकर जे एखनके विद्वान सब ओकरा चर्चा करै छथिन, तऽ एहिसँ बेसी अकट्य प्रमाण तऽ किछु भइए नहि सकै छै। तैँ हेतु अन्यथा कतहु किछु कहै छै तऽ ओ छै कि नहि। एकटा बात आओर कहल जाय सर, अपने बहुत रास क्लियर हमरा कऽ देल गेलहुँ। दोसर एकटा दरबारके विषय छै, जब विद्यापतिके ओ डीह छै तऽ दरबार छलै कतऽ? आ दरबार तऽ राजा पुरादित्यक दरबार आब सिमरौनगढ़मे छलनि कि राजविराज सप्तरीमे छलनि, ई तऽ आब इतिहासक विषय अछि, हम तऽ नहि कहि सकै छी। लेकिन महाकवि विद्यापति दरबारी पंडित छलखिन, ओ ब्राह्मण छलखिन, ओ रानीके लखिमाके लऽ कऽ रक्षार्थ आयल छलखिन। ओ तऽ एकरा बुझल जाय जे दरबार कतहु अन्यत्र छलै, ओ जगह ई एरिया सम्पूर्ण ओहि दरबारके अधीन छलै, जे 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 हुनका आश्रय लेबऽ एलखिन, शरणमे एलखिन जे संरक्षणके हिसाबसँ, तऽ हुनका भेलै जे अहाँ एहि एरियामे अहाँ रहू, ई भेलै। तऽ ओहि राज्यान्तर्गत तत्कालीन जे एखनके बनौली अछि महोत्तरी जिला, जकर कलानेश्वर गिरिजा स्थान जनकपुरके समीप रहल मध्य बनौली, जखन महोत्तरी जिलामे, ताहिठाम हुनका आश्रय स्थल देलखिन विद्यापति। रानी लखिमाके लऽ कऽ रहलथि आओर रानी लखिमा ओहि लक्ष्मी सागर पोखरिमे स्नान करै छली। आओर ओतबे नहि, एखन जिमदारक टोलके नजदीक नुनगल्ला छै, तऽ नुनगल्ला पोखरिके लोक सेहो विद्यापति पोखरि कहै छै, जे रानी जाहिमे स्नान करथिन ताहिमे विद्यापति स्नान कोना करता, तैँ हेतु एखन जे वर्तमान नुनगल्ला कहै छै भथि भुति गेल छै, से विद्यापति पोखरि, विद्यापति ओहिमे स्नान करै छलाह, सेहो बाबा दादा सब दन्तकथा कहै छथिन, लेकिन ओकर कोनो हमरा लगमे स्रोत प्रमाण नहि अछि। लेकिन विद्यापतिके डह वएह छै, गढ़ वएह छै, एकटा एखन माटिके ढिस्को छै, तऽ आब ओहिमे ओकरा एखन उत्खनन यदि हेतै तऽ अहाँके पुरातात्विक चीज सब भेटै छै, जेनाकि ओ चाँदीके सिक्का, बृहत आकारके खुरपी आदि इत्यादि सब जाहिठाम भेटलैए तऽ ताहूके आधार तऽ मानलकै, आओर वएह आधार सब हम पुरातत्व विभागमे पेश कयने छियै, ओ हम खुद पेश कयने छी, एकर साक्षी सस्मित गवाह छथि गोपाल झा जी, आओर गोपाल झा जी ओकरामे लागल रहथि। आ ओकरा बाद भेलै तखने जे फेर 54 सालमे विद्यापति मार्ग भेलै। हम कहै छी सरकार बड्ड बुड़िबक छै, उत्खनन नहि केलकै, बिना प्रमाणे विद्यापति मार्ग ओकरा घोषणा कऽ देलकै। कैला नहि केलकै राजविराजमे, कैला नहि केलकै मोरंगमे, कैला नहि केलकै विराटनगरमे। भेलै तऽ आओर एकटा आओर विषय आबि रहल छै जे ओ पोखरिसँ लक्ष्मी नारायणके मूर्ति बहरलै, जे मटिहानीसँ होइत होइत चरौत चलि गेलै, अपने सबके की अध्ययन कर? हँ, एहि सम्बन्धमे गोविन्द चौधरी जी कहै छथि जाहिमेसँ लक्ष्मीनारायणके मन्दिर निकललै तऽ चोरौत चलि गेलै कि एखनो तऽ लोक कहै छै मटिहानिए महन्थ लगमे जे मूर्ति पूजा लक्ष्मीनारायणके पूजा होइ छै सएह मन्दिर छै। आब चोरौत कहिया गेलै, मटिहानी कहिया गेलै, लेकिन ओहि पोखरिमे सँ जे छै लक्ष्मीनारायणके मूर्ति निकलल छै। की की निकलल छै मतलब ओहि एरियामे? ओहि समयमे लक्ष्मीनारायणके मूर्ति निकलल छै। ओकरा बादमे जे छै से विद्यापति गढ़सँ माटिके कन्तोर, बृहत आकारके खुरपी, ईंटा सब जे छै से ओ तत्कालीन ओहि समयके 700 हजार वर्ष पहिलेके बृहत आकारके ईंटा सब निकलल छै, जे ईंटा एखनके प्रमाण हम कहै छी पूर्व सांसद शीतल झाके घरमे एखनो राखल छथि। शीतल झा ओहि ईंटाके पूजा करै छथि। शीतल झा जनकपुरमे छथि आओर ओ जे छै से ओहिठाम गेल रहथि गढ़पर तऽ ओ लायल छै ईंटाके, एखन आइके मितिमे कहै छी हुनका घरमे ललका कपड़ामे लपेटि कऽ आ शीतल झा ओकरा धूप आरती देखबै छथि। ओ विद्यापति गढ़के ईंटा बृहत आकारके ईंटा छै। खुरपी निकलल छै, सिक्का निकलल छै। आओर सिक्का निकललाके बादमे अहाँके हमसभ एकटा कैलेंडर छपौने रहियै, कैलेंडरमे जे छै से ओकर सिक्काके आकार देने छियै आ ओ सब हमसभ पुरातत्व विभागमे पेश कयने छी। तैँ हेतु अपने कहि रहल छी जे सिक्का दोसर दोसर व्यक्तिके घरमे चलि गेल छै, कतहु छै नहि रे, हमहूँ सब खोजऽके प्रयास केली ओहि गाममे जे कमसँ कम देखी ओ सिक्काके अवस्था की छै, लेकिन हमरा सबके नहि देखऽ देल गेल ई अवस्था। तऽ सिक्का विधन जीके ओहिठाम छलनि, विधन जीके भेटल छलनि, हमसभ देखने रही। ओहि सिक्काके फोटो हम घिचने रही आओर ओहि फोटोके हम जे छै विद्यापति केर वास बनौली गीतमे ओकरा जे रखने छी अंकित कऽ कऽ फोटो, से ओ प्रमाणिक अछि, ताहिमे कोनो दू मत नहि छै। नहि नहि, पृथक पृथक लोक सबके लऽ जाकऽ कोनो व्यक्तिके आब आवश्यकता बजाय ओ लऽ जाइ छथि कोइ, तऽ ई तऽ संरक्षणके अवस्थाके नहि भेलै। आब संरक्षणके अवस्था एहन छै जे ग्रामीण सब किछु लोक उदासीन छथिन आओर राजकीय छाहरि ओकरा नहि भेट सकलैए, राजकीय छाया नहि भेलै। 3 बेर 4 बेर पुरातत्वके देवेंद्र द्विवेदी जी, जयराम जी ईसभ अयला हे। ओतबे नहि, ब्रिटिश राजदूतावासके आदमी समेत विद्यापति गढ़के उत्खनन करऽ लेल आयल छथिन आ विद्यापति नामपर ओहिठाम जे विद्यापति जनहित पुस्तकालय छै, ताहि पुस्तकालयके पुरना रजिस्टरपर ब्रिटिश राजदूतावासके राजदूतके हस्ताक्षर समेत छै, से हमरा उदित नारायण जी आ शक्ति चौधरी जी कहै छथि जो छै। आब ओ पुस्तक एखन छै कि नहि छै कॉपी रजिस्टर से हम नहि कहब, लेकिन ठमायल छै। तैँ तऽ राज विराज आ सिरहा सप्तरीके महत्व नहि छै। लोक कहै छथिन, भावावेशमे कहै छथिन, कहऽ दियौन, लेकिन छै कि इएह गढ़। आब विद्यापतिके जतऽ जतऽ व्यवस्था होइक, जतऽ मूर्तिके स्थापना होइक, पूजा होइक, एकदम स्वागत योग्य छै, हमसभ समर्थन करबै, सभकिछु करबै। लेकिन 12 वर्षक प्रवास भूमि महाकवि विद्यापतिके अछि तऽ महोत्तरी सम्प्रति महोत्तरी जिलाक बनौली अछि, जकर प्रमाण दुनिया नहि खोजऽके छै। विद्यापतिकृत जे मैथिली भागवत पोथी अछि ताहिसँ जे उद्धृत शब्द छै, ताहि शब्दके एखनसँ लऽ कऽ करीब 150 175 विद्वान जे ओकरा चर्चित, भीमनाथ बाबू, महामहोपाध्याय उमेश झा जी, जयमंत मिश्र जी, गोविन्द झा जी, ई सब महामहिमके लेख हमरा लगमे अछि। नेपालमे सत्यमोहन जोशी, माधव घिमिरे, मोदनाथ प्रसृत, हिनका सबके हमरा लगमे लिखल आर्टिकल अछि। सब कतौ ने कतौ जनकपुर समीप रहेको बनौली विद्यापतिको गढ हो, सरकार उदासीन छ, उत्खनन गर्नु पर्यो, त्यसलाई पर्यटकीय स्थल बनाउनु पर्यो, सब केओ कहै छथिन। वएह तऽ मीडियासँ लऽ कऽ संस्कृतविद सबके चिन्ता छै जे कमसँ कम ओहि जगहपर उत्खनन भऽ जाय की छै, किएक तऽ एहिसँ पहिले जे सिरहामे भेटलै ओहूठाम बहुत रासे वस्तु सब भेटल छै गढ़के उत्खनन। तऽ हमहूँ बहुत रासे संस्कृतविद सबके कहलियै जे कमसँ कम ठीक छै या सप्तरी होय या सिरहा होय या महोत्तरी हो, तीनू जगहके उत्खनन कऽ देल जाय, जकर बेसी प्रमाण होय ओकरा घोषित कऽ देल जाय। जी, बड़ा सान्दर्भिक उठौली यऽ। एकर मान्यता तऽ महोत्तरी बनौलीके भेट गेल छै आ प्रमाणिकता लेबऽके लेल तऽ सरकारके उत्खनन करऽ पड़तै, दोसर कोनो विकल्प नहि छै। दोसर तऽ कोनो विकल्प नहि छै। तऽ प्रमाणिकता सरकार करे तैयो ठीक आ नहि करे तैयो ठीक, जहिया करे करऽ तऽ पड़बे करतै। जनता जागि गेल छै, बनौलीवासी आब निश्चिन्त भऽ कऽ नहि रहतै। आ बनौलीमे विद्यापतिके झण्डा फहरेबे करतै आ जकरा 2 धूर 4 धूर जमीन छै ओ सब छोड़ि देतै, निश्चित छै छोड़ि देतै सब। एतेक उदार छै बनौलीके लोक जो करतै। 2058 साल 8 महीना 13 गतेमे अपनेके विद्यापतिक प्रवेश द्वारके शिलान्यास बृहत्तरके अध्यक्ष नरेंद्र जी रहथि तऽ हुनकोसँ भेल रहै। ओहि समयमे कांग्रेसके नेता दिवंगत ओ जे महेश्वर सिंह छथि ओहो सब कयने रहथिन। तऽ हम कहब एखन विद्यापति प्रवेश द्वार सेहो बनलैए। विद्यापतिके गढ़ जे लोक छँटैत रहै तऽ आब कमसँ कम 6 कट्ठापर तऽ घेरल छै ने यौ, धीरे धीरे हेतै ने, रहि जेतै ने, ओ आब नहि गड़बड़ेतै, हेबे करतै। तहन रहि गेलै सरकारके ओहिपर दृष्टि देबाक चाही आओर ई विवाद नहि छै, उत्खनन कऽ दौ, प्रमाणित कऽ दौ। मान्यता तऽ भेट गेल छै सरकारसँ, प्रमाणित होयबाक बाँकी छै, हम ततबे कहब। जी।